सौंसे गाँव हल्ला छै जे रोटी गिन गिन के दै छै बेचारी के खाइ लए। केहनो गरीब रहतै तऽ लोक गिन के रोटी देतै खा कऽ नापि कऽ देतै। जल्दी जल्दी बहारि लै छी अगना, नहि तऽ एतै बुढ़िया कोनो से कहतै कि गाय भैडाही अखनी तक नहि करली यऽ। आँय बहुत मारि मारतै। जल्दी जल्दी करि लै छियै आ बुढ़ियाके खाइ लए बना देबै जल्दी जल्दीसँ आ दऽ देबै आगूमे तऽ कनि खुश रहतै, नहि तऽ हमरा मारि कऽ फाड़ि देतै। कनिया लिअ या चूल्ही धरबै लए। मर हाँ अखन तक चूल्ही अहुने घर बहारि रहल छियै। अच्छा ठीक छै, बाहर कर लेब बादमे। कहलहुँ की हाँ भऽ गेलै सब काम। गोबर ततेक रहै 2 महीनाके, सब ठोकैत ठोकैत हमरा लगैया हाथ पैर अथी भऽ गेल। कहलहुँ कि जल्दी कनि खाइ लए दियौ आ खा कऽ आ जाइ छियै देखै लए। गेलै हन आ ओ लचना जे छै ने से गहूँम पटबै लए, तऽ कहलियै आड़िमे छै अपनो गहूँम तऽ ओहूमे जे पटवन कऽ देबै। जल्दी लाउ। आ कहलहुँ कि जे तिलकोरके रातिे कहलहुँ रखन तरुआ तरि दै लए, तरलियै? हाथ जोड़ि कऽ कहै छी, हमरा नहि ने मारबै। मर अथी नहि कथी भेलै हन? कोनो जे छै से कोनो चीज चोरा कऽ बेच देलियन तू? नहि, खाय लए कथी? नहि बनलै अखनी। मैया के मैया, खाय लए नहि बनलै? हँ, ई कोन तरीका छै? केकर बेटी पुतोह नहि छै से खाना बनेतै? आ तू महाराजा के बेटी छै जे खाना नहि बनलै हन घरमे? गे किया नहि बनलै घरमे खाना? नहि करते छियै, भोरेसँ ओते काम काज करलियै, कहलियै आब जाइ छियै बना दै लए। था कहलियै अगना बहारि कऽ तब बना देबै। आटा उटा पूरा सानि लेने छियै, सब्जी उब्जी काटि कते ने लेने तू छियै। काम कहियो मोन तऽ इएह झाड़ू से तोरा मारि कऽ हम राखि दौ, मारि कऽ राखि दौ। आगे धोथिया के बेटी, तोरा खाना नहि बनलो? खाना नहि बनलो? खाना नहि बनलो हन अखन तक? खाना नहि बनलो हन? आँय ए माय, खाली जे छै से कहै छै काम ने काज आ दुश्मन अनाज के, भरि थारी का खाता भरि दिन रहतै। हमरा कथी जे छै से तू कहि रहल छी? दैबा हो दैबा, केहन काम करनी हमारा घर में अइलै। एकोटा काम काज नहि करै छै। केना का घर दुआर हमर चलत राजपाट से नहि जाय? आँय, केना के हमरा बेटा के जिंदगी जैते? हो दैबा, हो दैबा। माय, हम जल्दी से बना दै छियै, हमरा नहि मारू ने। जना से आबै छियै तना से गारि दैत रहै छियै, मारैत रहै छियै। ई पहिले कह, राति तू खाना नहि बनेली सही से? राति हम भूखले सुति रहलहुँ आ एते टा के बेर भेलै हन, अखन एलहुँ हँ, पैर हाथ धो कऽ कहलहुँ मुँह कान धो कऽ नहेलहुँ हन आ कहलहुँ कि जाइ छी खाइ लए। अखनो तू सएह करी हँ? माय, मन में की छौ? दोसर तोरा कहै छै कि कोनो छोरी मौगी के बात में तू लागल रहै छी? नहि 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 नहि, हम ककरो बातमे नहि रहै छियै, हम ककरो गप नहि सुनै छियै। जे जे अहाँ कहै छियै सब कुछ करै छियै। अहाँके एक दोल कपड़ा सबटा धोलू यऽ भोरसँ, हमरा नहि। अच्छा, हमरा तऽ बुझाइया कि जे तू शायद माय के फोन पर लागल रहै छी, नहि, माय। चाहे जे छै से भौजाइ के छै। हमर कपड़ा एकटा साड़ी रहै, वएह एक बाटी रहै, एक बाटी रहै, एक बाटी रहै, तोड़ि देबौ आइ गत्तर गत्तर के हड्डी पर तोरा हड्डी टूटि जेबौ आइ। बचिया के बेटी, लाज लिहाज नहि छै से करती होइ छौ तोरा? माय, माय, हम ककरोसँ नहि गप करलियै। अगर अहाँके विश्वास नहि यऽ तऽ फोन करि कऽ पूछि लियौ, हम ककरोसँ गप नहि एक तऽ करलियै। बज्जर खसतै ओहि गल सजमनि के, जे आब बज्जर खसतै ओहि सरलाहा के, जे अगुआ दुनू पैर के हमरा जे छै से बेटा के गला में फांस लगा देलक। मैया गे मैया, हमर बेटा केना जिंदगी झेलत? आइ आबै छौ टटीबा के तेरा नतीजा झगड़ा कऽ के आइ जे छै से तोरा नहि हेतौ तऽ बाप के कहै छियै बोलाबै लए, तू चलि जो नैहरा। नहि, तोरा हम सब हमरा बेटा के नैहरा गुजर नहि कतऽ जैतै। जेबै? हम नैहरा नहि जा सकै छी, हमर माय बाप गरीब छै माय। अच्छा, गरीब छौ ने तऽ बाप के कहिहे जे लऽ जाय लए आ दोसर से कऽ लीहे। जतऽ धीपल करनी छै, धीपल करना से बियाह कऽ लीहे। अहाँ आ अपन रहिहे। बेटी के बियाह कर लिए तऽ अहाँके घर अथी ओकर ससुराल के लोग भगा देलकै ओतऽ। हमर नहि बेटी जेना। केना होलै? हमर बेटी तऽ केहन काम काज देखै छी, लक्ष्मीनिया छै हमर बेटी, करै छै सबेरे, एको रत्ती आइ तक ओलहनो उपरा गेलै। तू चुपचाप चल जो, दोसर से कऽ लीहे, अपनो बेटा के दोसर बियाह कऽ देबै। हम आबै छी। बाप रे, एहन अन्याय कतौ नहि देखने छलियै गाम मे रहि कऽ एते की करै कथी छै। भेलै काकी? कथी कतऽ बजिते जाइ छियै? बजत कतऽ जेबै कनिया, बुझलियै ने? अहीं कहू जे ई झुल्ली जे छै, बुझलियै? हाँ, कथी एकर भेलै? बात कतौ चर्चा नहि चलै छै। अखनो कहाँ दिन उठा उठा कऽ पटकलकै हन पुतोहु के, बुझलियै? बाप रे, ई हाँ। पगला गेलै हन बुझाइया। एकरा आ कोइ नहि- ने किछु कहनाहर छै गाँव मे रहि आ कऽ। ओहि दिना हम देखलियै झाड़ुए झाड़ू मारैत रहै, ओहि दिना हम देखने रहियै। हम तऽ आब अङ्गना नहि जाइ छियै, कहै छियै जायब कोन दूटा बात कहि देतै, दूटा दै छै ने मुँह कते छूटल छै ओकर। हमहूँ सब एहि दुआरे जाइ छियै। एक दिन कहने रहियै, ततेक लड़ल, ततेक लड़ल जे की कहै छी। बाप रे, बुझलियै फेर ने? मारलकै यऽ? फेर मारलकै की? आए। आ सुनू, हमरा सबके घर छै लग मे, राति दिन जे झगड़ा करै छै एकदम बेचारी गाय सन के ओकर पुतोहु छै, बुझलियै? तब छै आ ने। जखन आबै छै तखन चारि डंटा। आ चारि ककरो से सटका। बाजबो न करैत रहै छै बुझलियै केहन ने छै ये। ओकरा डरे ने बाजै छै ओ ककरो सँ बुझलियै हँ, तऽ। एकरा बुझाइया सास एनाहिते उठा उठा पटकने छै गाम में कतौ देखने छलियै हन एहन लीला सब नहि एकरा सीधा करऽ पड़तै दुइ गोरा मिल कऽ बुझलियै ने मरद पुरुष तऽ कोइ कोनो चीज कह नहि सकै छै अपना आरे के जाय किछो कहऽ पड़तै ओकरा सैतऽ पड़तै अगर जहर माहुर खा लेतै कनिया खा लेतै, किछो खा फांसी लेतै, लगा लेतै जुग जमाना खराब बीतै खराब छै बीतै छै, तऽ हँ। काल्हि भने कहू जे सब न फंसतै टोला मोहल्ला के आ गाँव घर फंसतै के ने। आ गाँव घर के एहिसँ संस्कारहीन होइ छै संस्कार अखनी हमरो रे सास अखनी मानै छै हुनका कुछो से कहि दे चटना ओकरा देख के ओकर पुतोह तऽ ओते करै छै वएह ओहे ने। काल हमर सो सास बाजैत रहै छै हैं? ओकर पुतोह तऽ कते राज काज करै छै तू नहि करै छी एना ओना हमरो बाजैत रहै छै कहियो काल अरे गाँव में ई सौंसे बीमारी फैलेतै काल्हि भने एहन हेतै हमरो बेटा के बियाह हैत हमहूँ ओकरा मारबै हाँ हाँ? हाँ होइ छै देखे ने देखी तऽ नीक नीक चीज नहि के नहि ओकरा शौक ओकरा लागै कहऽ छै। पड़तै ओकरा हाँ? जाके ओकरा अंगना में जाके कुछ कहऽ पड़तै ओकरा सीधा करऽ पड़तै सुन ना ओकरा बेटा के नंबर नहीं है ओकरा बेटा के फोन कऽ के कहती है नंबर तऽ हमरा अहाँ नहि तऽ छै भजाए काकी, लागबै लेकिन से कहू पहिले। नहि हाँ? हम क्या लेबै ओते ओते नंबर ककरो से भाँज लगा बुझलियै लेबै कनिये से जब अहाँ सब अंगना घर जाइ छी तऽ जखन नहि नहि हम रहतै नहि ने जाइ छी बुढ़िया अंगना घर अंगना घर एक बेर गेलियै तऽ गारि पढ़ल रहै बहुते तहिया से नहि गेल छै लेकिन अखनी जेबै मारे पीटे छै तऽ की करबै छोड़ि देबै वएह ने। ओ अपने समाज के छै ने नहि? आ काल्हि भने जे मरि हरि जेतै तऽ ओ फँसतै बादमे अही लोक के उठा के तोरे सबके सही सही एना केलकै ओ तऽ हाँ। भागि जेतै तेहन छै से वएह तऽ बुझलियै अच्छा ने? ठीक छै हमर राहरि गाम से बाहर ओकरा कोनो अथी छै अच्छा चलू हम न, साँझ चंडाल कऽ नहि भेटब छै। अहाँ से की हेतै हँ ने आ कहबै कतऽसँ पुतोह कुटतै तऽ सौसे कुटे हौ बौआ हँ चाचा सबटा तऽ उल्टे होइ छै उल्टिए गंगा बहै छै की भेलै अरे ई ललमुनिया जे छै हँ से कोन पहलवानी केने छै की केने छै एकरा तऽ मर्द मे जन्म हेबाक चाही ललमुनिया के गप हमरा अरे नहि कह सब दिन कहै छियै ओहि पुतोह के मारि मारि के बेचारी सुखा गेलै हेँ रातिो देखै छै राति के जाइत रहै छी ने ओकरा घर लए देखा तैयो कहार कुचा सुबह के गेलो कोनो में है तैयो कहार कुचा हरदम झगड़े के वाला गप अरे ओकरा हमरा सुनै छै। हमर कनिया कहलकै जे कनि अहूँ सब ध्यान दियौ आ मारि के जे मारिए देतै तखन तऽ फेर जे छै से देबै सब अथी करै लए हकार पुरै लए कहली बात तऽ सही कहै छै आगि लगैसँ पहिने जे छै से कनि सम्हारि लेबाक देखा चाही चाचा तोरा आरके बूढ़ भेला ने तऽ बूढ़ वाला ओहि सबके बुद्धि नहि रहलै छै बूढ़ मगर जवान वाला मत चलबै छै तोरी। पुतहुओ लए आखिरी तो बूढ़ भेलै तऽ बूढ़ नहि तऽ लक्षण रखना हमरा चाही ने सब सन आदमी के तो दू पटका मारत ताहि हिसाबक गप सप हम तऽ हमरा कनिया कहलक हे। पाँचटा बूढ़ पुरान एक ठिना हुआ ओकरा ठिना दरवाजा पर ओकरा घरवाला के कह जे एना एना करै छौ गोटे दिना मरि जेतौ सबके टोल वाला के फसेबे ई सब बात तू कह हमरा आर के गुदान तऽ औझका बाद जँ झगड़ा भेलौ आ ओहिमे जे छै से कहैके मतलब तोरा कनियाके अगर गलती भेलौ तऽ एते ने एते जुर्माना लगतौ ओकरा पर जुर्माना कसऽ पैसाके मारिसँ सबके डर होइ छै नहि ठीक छै चाचा तोरा आरके बूढ़ पुरान पाँचटा बैठबा ने अपने ओहिमे 10,000 20,000 जखने दंड जुर्माना हेतै ने मन दुरुस्त भए जेतै ओकरो बाप भाय के बजा लेतै सही बात छै कनिया के जे छै बाप भाय के बजा लेतै आने गाँव- एतौ से पाँच आन टाका गाँव के बेटी छियै तऽ वध करे दुआरे एते गाँव में नहि एलै तऽ तोरो गाँव के जेतौ तऽ ओना वध करतऽ कि एना ओना किछु जब करतऽ। करे, आ हमर मनुख बेटी मनुख के फेर देखतै कि नहि हमर देखतै बेटी ओने गेलै ओकर बेटी एने एलै एना काट बान्ह मार करतै तऽ जी सकतै घर में तोहूँ सब अंठावक नहि ठीक छै, तोहूँ एक चाचा। दूगो आदमी जे छै ने से तैयार रहिया बुझलक ठीक छै ठीक एखन छै, जा हम जाइ हम देखबै बाप रे कहाँ छै कोइ अंगना में कनिया कनिया ये हमर की भेल कथी कानै छियै की भेल की कहबै दीदी हमर बुढ़िया जेना से आबै छै तेना से मारैत रहै छै पीटैत बा, रहै बैठू तऽ बैठू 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 हाँ बैठू नहि नहि बैठू ने बैठू अहीं बैठू बैठू ना अहाँ बैठू अहाँ हमरा से बड़ छियै बैठू कथी लए मारैया की करै छियै अहाँ से मारैया ओना हम तऽ नहि आबै छी अंगना घर अहाँके बुढ़ियाके मुँह यऽ छूटल 10टा गारि पढ़ि दैया पटसिना भोरे से सैटा काम काज करलियै उएह खाय लए नहि बनलै एक जरा उएह खातिर ए तऽ खाय तऽ खाय खाय लए बनियो जाइ छै ने तऽ कहियो तऽ रहतै की जे नून छौ तरकारीमे तऽ कहियो कहतै कि रोटी झरकल छै तऽ कहियो कहतै कि दालमे मरचाइ छौ ताकि सब ठीक ठाक रहे छै बुढ़िया कुछ न कुछ नुक्स हाँ तऽ निकालैत जकरा रहै छै। मन नहि पड़ै छै तऽ ओहिना करै छै ने कोनो चीज ओकरा लड़ाइए करे के ओकरा नुए सौंसे गाम तऽ झगड़ा केनाइए फुरैया आब अहूँके सुनै छियै ना मारैया पिटैया नहि कहू तऽ कुछो अहाँ नहि कहै छियै ओकरा हम की कहबै देखियौ ओ हमर साउस छियै माय समान छै ओकरा मारबै पिटबै तऽ हेतै कहत एकटा पुतोहु छै तऽ केहन छै जे हमर माय समान छै कका माय आ साउस केहन भए जाइ छै तब कहै छै मायके जगह कोइ नहि लिअ सकै छै परसू केना ने एना भात बनेलियै रहए ओहिमे कहै रहै कि पत्थर छै आ बतबू तऽ ओते तऽ फटकि झटकि कऽ लगबै छै आ पत्थर चलि गेलै हाँ तऽ ओ ताहि चाहबे खातिर करै छै एना एना कोनो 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 अथी खोजबै एकरा बहाना करबै मारबै कहि कऽ तऽ कहै छै घरवला के नहि कहै छियै बौआ के नहि कहै छियै फोन नहि आबैया घरवला से हमरा बातो नहि करबै छै ओहि दिना बातो करै रहियै तऽ फोन छीन लेलकै गे मौगिया तू की बात करै छी हम अपना जे फैसला हेतै बेटासँ हम से गप करि देबै आ तोहर जे खबर हेतौ से हम पहुँचा देबौ से सब कहैत रहै छै अहाँ नहि किछो कहै छियै तब एना करैया 10टा गारि पढ़ैया अहाँके तऽ एकटा गारि उनटेबै अहूँ जबरदस्ती ओकरा करबै तब ने ओहो ओना नहि अथी करत नहि हमर हमर माय नहि सिखेलकै या बड़ लोकके गारि दै लए बड़ लोकके हाथ गारि उठबै नहि लए पढ़बै तऽ दुइटा ओ जे कुछो कहै छै तऽ ओकरा उनटेबै तब ने ओहो जे कहतै जे हँ मौगी करगर छै हमरा जवाब दै छै तऽ आब हम ई चीजसँ नहि मुँह लगेबै तब ने ओ कहत अहाँ मारैत रहियै तऽ अहाँ सहैत रहै छियै तऽ ओ तऽ घिसिया घिसिया मारबे करत ओहो बीचमे सुनलियै मारलक कहि कऽ फेर आइ कहैत रहै ओ काकी कहैत नहि रहै जे दीदी मार देखियौ एगो बात ओकरा मोनमे छै इच्छामे छै हम अपन पुतोहके मारी तऽ एना मारिते मारिते मारि देतै कोइ तऽ बात मरि नहि अहाँ जब मरि जेबै तऽ ककरो कोनो चीज लए कऽ जेबै आ ओकर कोनो चीज हरेतै नहि अहाँके ने हरेतै तऽ जिंदगी नहि बर्बाद हैत अहाँ ने चलि जेबै आब की करबै शादी भेलै जिंदगिए बर्बाद करै लए हमर किस्मते खराब रहै तऽ बस एना हमरा अच्छा, भऽ अहाँ गेलै सुनू एहन कहै घरमे छियै। शादी बियाह नहि सुनू कहै छी मारै छै पीटै छै दुइटा लोक के देखा दी उठना जे जान बचत नहि तऽ असगर दूसर मारि कऽ सुता नहि देत नहि नहि देखियौ अहाँ ई सब बात नहि बोलू कोनो से हमर बुढ़िया हेतै तऽ फेर मारतै आब देखियौ लिअ तऽ आब अहाँ नहि बुझै छियै समझाबै छी नहि समझल मानै छै तऽ हम की करब से कहू देखियौ ने सुनू ने हमर साउसके ने अहें सब समझा दियौ कियाकि हम कुछो नहि कहि सकै हमरो छी ओकरा की समझेबै हमरो के बात राखै छै बा 10टा गारि हमरे पढ़ि देत अच्छा लिअ हम कोनो अथी करै छियै आ लेकिन कोनो चीज कहैया तऽ अपन देह हाथ बचेने रहू नहि तऽ मारि पीट कऽ कखनी घर के खिस्सा कोइ करतै सुनाउ आँय? कथी माने अभियो वएह टैस में छथिन से अरे ना। कथी अहाँके कह देलहुँ हन ये हमरा की करती से कहत पहिले कथी अहाँके घर में चोरा के लऽ एलहुँ हन कि कथी अहाँके सुनत। पुतोह के कि बेटी के खराब अरे कऽ तऽ देलहुँ सुनथिन तब ने पहिले आना आना कह लेती तखने सुनि लेती से की कहत सुनम? पहिले। जल्दी आँय? सुनाउ। भरि गाम में लोक जे ई जे सौंसे गुदुर गुदुर भऽ रहल छनि जे एतेक मारि जे पुतोह के मारै छथिन ई सब की सुनऽ में आबैया से भऽ कहत गेलै। पहिले आँय ई नीक अच्छा। काज करै छथिन नहि भगवान अपना बेटी नहि देने छनि तऽ बेटी के कदर नहि जानै छथिन जे केना सुनो बेटी के राखै माने छै से। हमरा पुतोह के आँय? मारि दियै या पीट दियै या कुछो करी हमरा घर के अच्छा, मुखिया हमरा घर के कथी गार्जियन ताली पीटने से नहीं हेतन हिनका आइ जे कोनो चीज हेतै जहर खा लेतै फांसी लगा लेतै तऽ इएह नहि जेल जेथिन एना के बान्हि कऽ पहिले अहाँके मोहल्ला दऽ कते लोकके हमरा पहिले की अहाँके जेल में के दऽ अपने फांसी लटकौ हमरा के लए फांसी बुझलखिन ना खबरदार हमरा बुझाइ पड़ैया जखन जुत्ता लऽ लऽ के एना के घमासता ना हाँ, तखन हमरा बुझिया कि हमरा कते बुझा बजर पड़ैया पटै छै बुझलक इएह लबरी लुचली के हमरा पुतोह के हिनका खराब सब कऽ बेसी देलखिन लबरी हँ? के गाम में ककरो से नहि पटै छनि इएह सबके चालि पर सबके बुझलखिन? टोला में सबके बेटी पुतोह के नागिन खराब के कइने बुलै छै नागिन के काम केने फिरे छथिन नागिनिया सौंसे फेच फेच के फिरे छियै हमरा घर के नाव लेबै तऽ सबटा हम जे छै से कथी करब सब पुरखा खानदान के उड़ाय देब अहाँके 75 पुरखा के जे खानदान एक है, लाश तकरो भेबे छोड़ब। बाप रे एतेक शेरे से खजूर शेर के शेर होइ छै। जबरदस्ती से कहो पहिले हाँ? अरे सुनो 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 के अरे ई जे लालमुनिया छै हाँ बाप रे बाप एकरा तऽ पुरुख में जन्म लेबाक चाही पुरुख में जन्म लेबाक चाही यहाँ सुनलियै हन तऽ अंगना तऽ नहि गेलियै हन जे अंगना जेबै तऽ लड़त कोनो चीज फेंक देत देह पर तऽ तेहन अकरबा बानर भऽ छै सकैए। कहलखिन जे दहो हाँ। हाथ हाथो पैर टूटि जायत तऽ हाथ पैर देत कोइ से पहिले कहत हाँ। नहि अखन भेटलै हन तऽ कहलियै हन बड़बड़ाइते जाइ छलै बुझलखिन जेना लोक घोड़ा घोड़ी के मांस खेने तेना करै छै हाँ, हाँ। तऽ कहलियै हन जे अखनो मतलब इएह रुतबा मे छथिन ई मुँह कान केहन लगै छै से ई कथी सुनै मे आबैया जे पुतोह के उठा उठा के पटकै छथिन अरे। ताहि खातिर हमरा कहैया हम कहलियै जेल जाइ छी तऽ अहाँके बान्हि कऽ पहिले लऽ जायत अहीं हमरा पुतोह के सीखेने पढ़ेने छी ताहि एना करै है मतलब लड़ाई कऽ कऽ हमरा ठेकान कऽ हे देलक इहो देखै मे कोनो अथी जकाँ छै आँय? दैत अथी ने दू चमेटा गाल मे एगो अथी झोटा है। पर गेली रिया दैते अभी तऽ सिखाबै छै जे देखै मे एहन लगे जखन दू चमेटा देतियै तऽ तखन कहतथिन जे अहाँ किएक मारलियै से आब पहिले ओकरा कका लगबे कहथुन, करतै है आँय? सुनो तऽ हमर बात हमरो पता यऽ मारि मारि कऽ अचार कऽ देलकै हैं एक तऽ भरि पेट खाए नहि दै छै बुझलखिन ने गिनती कए कऽ रोटी दै छै जे जे हम सुनै छियै हमसब तऽ सुनबे नहि करबै एखन तक तऽ ओकरा अङ्गना नहि गेलियै होतै सब अनर्थ बात छियै आइ अनर्थ गरीबक बात छियै कि आइ एगो चीज कहत हाँ। गिनती कऽ कऽ रोटी दै छै लोक पुतोह के सबटा समझा दै छै से हाँ, पहिले कहू सहिए ई बात। आँय, हिनको पुतोह हेतन कि नहि हिनकर हाँ। कनिया दै छै आटा नापि कऽ चाउर नापि कऽ जते एहनो गोरा कतौ ते बात भेलै गोर हँ। कि जे लगतै परिवार में से करतै कहियो घटे जाइ छै कहियो लोक के बढ़े जाइ है काका से कहत पहिले हम सब अरे परिवार वाला आइ आदमी ओकरा नहि छी। आइ सुनो आइ आँय? ओकरा देह में दम छै तऽ कहै छै सब दिन एहने सब दिन एहने रहै छै काल्हि जे ओ खाट पकड़तै आ तखन ओही पुतह कहतै कनिया अहाँ कतऽ छी कनि हाथ पकड़ू हमरा लए जाउ तखन वएह हम पिलुआ कनि पेशाब फड़ल मे- करब हैं लेटिन केना रहतै ओएह पर खिचाड़ देतै देतै बढ़िया से। नहि नहि, दू चारि आदमी बुझलखिन जुटो ना? बुझलखिन नहि? हाँ, हमहूँ दू चारि खिचाड़ आदमी देतै। जुटै छी आ एहने नीक जकरा एहने बुझ के सुनत ने काका, एहने एहने के नंगरिया पिलुआ एहने एहने सोहरै छै। हाँ। बुझलकै, कोई ने बिछनाहार होइ छै। एकटा मदद अगर गाँव में एकरा हेतै तऽ नहि करबै, बुझलखिन नहि? जे सुनत ने, जे मदद करतै ने से ओकर पार्टी हेतै। हाँ। ओकरा चढ़ेने आ नहि बढ़ेने रास्ता हेतै। पर अगर आबि गेल कहो तऽ आइ ओकरा दोसर गाँव के बेटी के ई वध करै छै, एहि गाँव के बेटी के केओ दोसर वध करबै आइ नीक सब लगतै? सुनत हैं? गाँव घर के संस्कारहीन होइ छन। 10 जे लोक में जे बैठे ओकर पिता कमजोर छै तें ने। हम जाइ छी, हमरा हाँ, काम अछि, हम ठीक ओकरे छै, ठीक जकाँ छै, छी। जाउ। आइ हम जे छै से भैया कटनी के आइ बताबै छियै। ई भरि गाँव जे छै से हमरा बात सुनेलक हन। कतऽ गेलही गे गे घरमुत्ता के बेटी, निकल तू आइ। आइ तोरा जे छै बापक बियाह नहि एक सगाई आइ तोरा कहै छौ। ए गे तोरा की की बन छौ तू, किया जे छै से सब जगह खिस्सा केली हम जे सब मौगी हमरा जे छै से दूर दूर केने या? माय, हम कतौ ने कुछो कहलियै या। कतौ ने कुछो कहलियै? नहि, कतौ ने माय। कुछो कहलियै? कतौ ने कुछो कहलियै? माय। कतौ ने कुछो कहलियै? नहि कुछो कहलियै? नहि कुछो कहलियै? नहि कुछो कहलियै? नहि कुछो, नहि कुछो कहलियै? नहि कहलियै तू कुछो? हाँ, ओनाही ने मरद चल देलक हन, मौगी चल खेत गेल हम तऽ ओतऽ जे पटवन पर छौ ओतऽ ने हमरा चैन रह देलक हन। टोटा जाब के मारि दियौ ने, हम ककरो कुछो नहि कहलियै। हाँ, ने बांस रोपै ने बसली जे छै से बात देखा दै छौ। वएह जे छै से वएह समय के वएह दिन के इंतजार करै छली। तू हमरा हमरा से हाथ उठि लेबही तू हमरा से? तू एतऽ सुन तऽ, तोरा अखन तू एतऽ, तोरा अखनी हम बताबै छौ। ए माय, दोसरा के साथ नहि रहू। दोसरा के बाप आइ बापक बियाह हम करै छी। ए माय, हाथ जोड़ के कहै छी। देखी आइ तू। तोरा एते गो अथी भऽ गेलौ। हम ककरो कुछो नहि कहलियै। भीख मंगा के बेटी, तू नहीं कुछो कहली हन, सबसे हमरा बात कहनी आइए जे ससुर हम देखे छी ए माय, जे हम कोई ने कहने हेतै हम से आइ तोरा हम जे छै से करै दोसरा के छी। बात पर नहि रहू, हम ककरो कुछो नहि कहलियै। बाप रे बाप, ई सबटा हमरा लालमुनिया आइ पुतोह के एते किया गंजन करै छै? एना किया अहाँ पुतोह के कथी तोरा बुझाइ छौ? छोड़े वाला छौ तोरा? फांसरी हम लगा देबो, फांसरी तोरा, फांसरी लगा देबो। मार देलकै, देखी तऽ मारि देबो। भाग, भाग अंगना से। चुप चल, भाग अंगना से। मारै छै फांसरी लगा के मार जेतै तऽ डेग दऽ के भाग जल्दी हमरा अंगना से। चल एक एक हजार एक हजार फेर मारै छै। चुप चल, हमरा अंगना से पचास डाल नी जा। कथी मारै छै? कहलु हन अहाँ चलि जाउ ने, अपना साउस के हम करै छियै से छियै। हमर सास, हम अपन सास के अहाँ जकाँ नहि करै छी। अहाँ जकाँ हमर सास इएह सब करै छी सब। ए गौरी के चढ़ा बढ़ा के हमरा पुतोह के हमरा घर में बेटा चढ़ा देलकौ जे नाच करै छै सासे, डांस के नाच करै छै। छोड़ि दियौ, हमरा मारै लए दियौ। मार देबै केना? मारे लए ना भिड़बै एहन तऽ किया पुतोह बात चल लाठी लब, कथी छियै? सुन कहलियै, हमरा घर के बेइज्जती नहि करै छै। नाम बदनाम करेला। हाँ, की करलक ओहि बेटा के नाम? एहन के सब के पुतोह छै। आइ दया नहि लगला करते अखनो की कहै छै जे हमरा मारे छै तऽ मारे दियौ, चलि जाउ अहाँ सब, गाड़ि सुनू हमरा चलते। अपना जे छै बेटा सब बियाह बेटा सब क्या कऽ देबै? तू कल दहेज लेलही, तू अखन बियाह कर दहेज कथी देलकै? भीख मंगा कथी देलकै? कथी देलकै? चुप लगा अपना पुतोह आइ हम ई सब छोड़े वाला होइ छै। हमर हाथ पर फंसा बुढ़िया के, बुढ़िया के। छोड़ दियो, छोड़ दियो, झगड़ा नहि करू। कथी छी तू? हमरा हमरा नहि बुढ़िया के अरे बंद सुनथिन तब ने। ई कहै छथिन मारै ला, ओ कहै छै हमरा सास के नहि बांधू। हमर सास के नीक लोक छै, लक्ष्मीनिया छियै, गरीब घरक बेटी छियै आ तकरा मारि मारि के अचार बना दे। भरि गाँव लोक इएह कहै छै जे चंडालनी भए गेलै। तऽ हमरा कोनो कहू तऽ। फरक नहि पड़ै छै, लेकिन गाम सब हमर काल्हि जे बूढ़ हेतै, खटिया पटिया पर जेतै, के देखतै एकरा? एकटा पुतोहु छै आ एना गौआँ के सेहो गारि पढ़ै छै। के जाय के जे छै से एकर लाशो जरेतै? नीक लाग तू अहाँके अपन बेटी के जाना कर दू तऽ? हाँ? दार धाम केकरा चीज नहि छै, ककरा गाँव में मारतै या नहि मारतै। हे, एहन पर तऽ लाश में पिलुआ फाड़ि देतै, केओ नहि जेतै लाश जरबै लए। मारे छै तऽ मारे दिअ। एकर तऽ ज्ञान राख। कनि सोचियो विचारियो, कनि सोचियो विचारियो, एना नहि मारियो बिटिया, गाछ में ओ तऽ बान्है। बेचारी नहि निकलै छै, की निकलै छै? इएह लोक तऽ कहतै जे हमर पुतोहु में एना खोट यऽ, हमर पुतोहु बाप रे बाप। चोरनी यऽ, कि हमर पुतोहु में खराबी यऽ। सात जनम जनम कऽ जे आयल छी तऽ भगवान हमरा मार देने या, बुझलियै हँ तऽ ने? फेर दिन खटैत रहै छै। ना झाड़ू से मारलक दुनिया के। सौंसे गाँव हल्ला छै। एगो दिन हमरा से लड़ले, पुछियौ ने। एहन पुतोह अहाँके नहि मिलत। सौंसे गाँव हल्ला छै जे रोटी गिन गिन के दै छै बेचारी के खाइ लए। केहनो गरीब रहतै तऽ लोक गिन के रोटी देतै, खा कऽ नापि कऽ देतै। हमर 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 सास हमरा मानै छै बहुते, माइये ने मारलकै, मारलकै तऽ मारलकै। मारलक। धन्य छह, बुझलहक ने? ओ लक्ष्मी छियै, घर के लक्ष्मी कोइ छियै। बात नहि, मारि देतै, मारि ओ देतै। कोनो हम पहिल सड़क जन्मक पर पाप जेबै। रह जाय घर में ला ककरो नीक घर में जाय तऽ सब हम बहुत उद्धार बार भए गलती जेतै। केलियै हन, सुनै जाती? हाँ। बहुत बार हम गलती केलियै हन आ बहुत अथी केलियै हन, हमदर्दी छै ने। तऽ ठीक छै, हमर पुतौहे रहतै, हम अपन चलि जाइ छी नैहरा, हम नहि। हाँ, नहि जाइयो। अरे के कहतनि हिनका नहीं रहा? हम सब एलियै जे नहि हिनकर जाउ, घर हमरा अस्थिर छोड़ि भए कऽ जाय। नहि जाउ। हमरा कोनो दुश्मनी है? अहाँके कोइ ने कुछो कहिया, अहाँके घर बसबै लए लोक एतऽ एलै, बुझलियै ने? ओ कते कानै छै से अहाँके दर्द हमरा नहि छोड़ि होइया? कऽ नहि जाउ। देखियौ, हम ककरा लए कऽ रहबै घरमे? घरो वाला बाहरमे रहै छै, हमर बेटा घरे के अहाँके बाहर में रहिया, ककरा घर पर छोड़ने? अहीं घर पर ने दौड़ो छोड़ने। बियाह से हमर दुश्मनी घरवाली के नहि होइ नीक से छै। राखतै। एकटा से पुतोहु कहू तऽ पहिले। और घर में केओ नहि। जेना जेना करबै तेना तेना करबै। आब ऐसे की कह, आब की कहती? माफी मांग तऽ ओकरा से वएह मांगि रहल यऽ अहाँ से जे कहू। मारबै पीटबै कोनो बात नहि, मारबै तऽ मारबै, चलू, लेकिन हम एहि घर समझा बुझा के राखू। कतौ नहि कोनो बात जायब। कनि एक रत्ती लऽ।